आइ फेर हमरा एकटा पार्सल रिसीव भेल हन मीशोसँ। तऽ आउ, अहाँ सबके देखबै छी। ई हम मङ्गेलियै यऽ अपन बेटी लए, लेकिन ई हमर पसन्दके छी। हमरा बहुत नीक लागि गेल। अहाँके ई जे अहाँके प्लेन देखलियै आओर एतेक सुन्दर सोतियामे कढ़ाइ कयल, तऽ हम ऑर्डर कऽ लेलियै। ई हमर पसन्द छै, तऽ अहाँ सब बताउ जे केहन छै। अगर अहाँ सबके नीक लागल तऽ अहूँ सब लऽ सकै छी। दामो कोनो बहुत नहि छै, अहाँके सबके अपन बजटमे आबि जायत। आओर एक नजरमे हमरा नीक लागल। अहाँके फैब्रिक छियै जॉर्जट, लेकिन बहुत मुलायम वाला छियै। आओर अस्तर अहाँके सेहो अन्दरमे लागल छै, देख सकै छी अहाँ, एके रंग अस्तर छै। आओर कलर एतेक सुन्दर हमरा लागि गेल। ई जे बीचमे प्लेन छलै, कढ़ाइ छलैया आओर गला चौकोर छै, तऽ हमरा सुन्दर लागि गेल। तऽ हम अपने पसन्दसँ हम अपने ऑर्डर कऽ लेलियै यऽ। तऽ सोचै छी जे अहूँ सबके देखा दै छी। आओर अहाँ सबके फरमाइशो रहैया कते गोटाके जे दीदी, देखायब जे अहाँ किनै छी। तऽ आओर देखी, छै सरारा, तऽ कुर्ती, सरारा आओर दुपट्टा। तऽ ई सरारा एकदम प्लेन छै, सुन्दर। ओहिपर जे कढ़ाइ कयल रहतै, बहुत नीक से अहाँके कॉम्बिनेशन छै। आ देखियौ, दुपट्टामे सेहो कढ़ाइ कयल छै। अगर अहाँ सब लेब तऽ लिंक लिखब, पीपी लिखब, हम दऽ देब अहाँ सबके। आओर हम जे किनै छी से हम एतऽ इंस्टाग्राम पर हाईलाइट कऽ देने छी, ओतऽसँ जाकऽ अहाँ सब लऽ सकै छी।